है छोरा, बाप के पूछी खाना खेतो कि नहीं? बाबू, माँ पूछे छे खाना खेबा कि नहीं? किया हम रोज नहीं खाइ छियै से आइ पूछे ले एलो? बाबू कहल को रोज नहीं खाइ छियै से पूछे ले एलो। हाँ तो कही हमर कपार खेतो। माँ कह तो कपार खाइला। हाँ तो कह दी सावन चले है अभी। बाबू कहल को सावन चले है अभी, कपार नहीं खाब। हमरा की पता सावन चले है कि भादव। जहिया से घर में हम बियाह करके एलो तहिया से हम नौकरानी और भिखमंगी बन के रह गेल छी घर में। हाँ हाँ जना लागे छै हम लाखपति आ अंबानी बन गेलो या। हाँ हाँ लाखपति नहीं बनलो त नहीं अपन भाई के गाड़ी खरीद के दऽ देलिए। ओ जहिया हम अहाँ के भाई के 50,000 रुपया देने छलो तहिया दुनिया के सबसे नीक पति हमही छलो अहाँ ले। आई रो अकर भाई भाई हमर भाई दुश्मन। हाँ तो हमर भाई तो 20 दिन के बाद पैसा दैयो देने छला ना। दे चल ना, हमरा भूख लाग गेल या, पहले हमरा खाइला दे ना। आई ककरो ले नहीं खाना बनतो घर में। हाँ त नहीं बनाब त नहीं बनाब, हम मिश्रा जी के ओतऽ खा के आयल छी। हाँ त रोज रोज मिश्रा जी के ओतऽ जाब खाइ ले, आई के बाद खाना नहीं बने वाला है घर में।